माय, तू अपन बेटी के बिसरि गेला। हमरा अपना आंचर में छुपा के रखी। आंचल में छुपा के रखबो, केकरो नहीं देखो देबो। एक तऽ माल जाल से परेशान आ दोसरा अपन घर वाली से परेशान। बेटी पुचकी, ई के का से बतिया रहले हन? हमर बेटी पुचकी सुतल है, जाग जेता। गे दाय, गे दाय, बुझ पड़ैया समय के न तऽ गेलैया। हाँ गए निनिया। जय हो लक्ष्मी, जय हो लक्ष्मी बेटी, हमर घर के जे है धन धन कऽ दिहा, धन धन कऽ दिहा। बौआ झूना लाल। हाँ बाबू। तोरा खातिर जे है ड्रेस आ जूता मोजा खरीद देलियौ हन, बुझलही? हाँ। पेर क आ स्कूल जायल करी है। ए, पढ़ के हम किछु रोशन करबै। हाँ, पढ़ लिख के हमर नाम रोशन करी है, ताकि गांव घर के लोग कहते धोरबा के बेटा पढ़ लिख के कुछ केलकै। बाबू, किछु कहऽ नहि पड़तै, एते ने पढ़ि लेबै। हाँ। रोशन हम कऽ देबै बाबू। आइए अहाँ किया गुमसुम छी का? हम अहाँ की किया नहि बाजि रहल छी? हम की बाजू आय? अरे हम तो यह सोच रहल छी कि आइ अगर हमर बेटी फुचकी जिंदा रही, एकरा साथ वो पढ़ल लिखल जैते, कते नीक लगते दुनू भाई बहन एक साथ रहते। त उतरू जा, उतरू। की भेलै? उतरू। जे दुनिया में जिंदा नहीं है ओकर नाम अहाँ बार बार किया लऽ रहल छी? किया नहीं लिया? किया कि वो हमर संतान छले। जहिना ई हमर संतान है, तहिना वो हमर संताने छले ना आय। और तेकरा अहाँ मारि देलिए। केहन निर्दय छी अहाँ, केहन निर्दय छी। एक बाप बा के एक बेटी के गला घोट के मारि देलिए अहाँ। अरे अहाँ बिसरि सकै छी, लेकिन हम नहीं बिसरि सकै छी अपना बेटी के, नहीं बिसरि सकै छी। आज हमर बेटी रही, ओकरो स्कूल ड्रेस खरीद दीतिए, कॉपी किताब खरीद दीतिए, हमर बेटा के साथ वो पढ़ा जाते, वो पढ़ा जाते। बाप रे बाप, ए दिमाग नहीं है के? दिमाग नहीं है? बीच में अहाँ कहै छी कि अपन खानदान के बारिश से झूना लाल है का, एकरा ले सोचुआ विचारू जे की करे के है की नहीं। हाँ हाँ। आ जे मर गेलै तकर बात हम बार बार अच्छा। घसै छी का से किया? मर गेलै कि मार देलियै? मार हाँ, देलियै। मार देलियै। एहि दुआरे मार देलियै कि ओ अगर जिंदा रहतै दुनिया में तो ओकरा खातिर रुपया हमरा जोड़ जोड़ के रखे पड़ी बियाह शादी के लेल। आय कते खर्चा पड़े बेटी के विवाह में, अहाँके पता है? घर खड़े सहित बिक जाइ है। ताहि दुआरे ओकरा पोखरि में डुबा के हम मारि देलियै। हाँ। के निर्दय छी। अरे अहाँ बाप ने पाप छी, पाप, बाप के नाम पर कलंक छी अहाँ। हम देखै छी भगवान करे एहन बाप कोनो बेटी के नहीं दे, जे कि एक बाप अपन बेटी के परवरिश और ब्याह के खातिर सोच के गला घोट के मार देते, गला घोट के मार देते। और की करती हम, की करती है? तो कुरासनी के हम रखती अपना माथा पर भार भार लो तो का। अहाँ नहीं मरती ओकरा लग हम नहीं हर चल जाती। अहाँ मार किया देलियै बिना हमरा से पूछले हमर बेटी के यहाँ पोखर में डुबा डुबा के मार देला, डुबा डुबा के मार देला। ए घर चलब कि नहीं चलब? केते बैसल रहब अहाँ? साँझ पड़ल जाइ है। नहीं जाए के हमरा, जाओ अहाँ। अहाँ साथे साइकिल पर मोटरसाइकिल पर बैठल हमरा शौक नहीं लागल या। जो तू अपन बाप के साथ जो तू। ए चल चल, ए चल चल, पैदल ले तो चल, पैदल ले चल चल चल। जे जे कहते मुंगी से हम करऽ वाला छी। आय हम छी घर के गार्जियन, जे मन में हेतै से हम करब। तोरा मर्जी चलऽ वाला हम नहि छी का। बैठ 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 बैठ, एते अपन पैदले आ यहाँ पैदले। मरला हिया बेटी के बाप बेर बेर घोंसैत रहैया। गे दाय पुचकी, गे कहाँ छे बेटा तू? गे कहाँ छे? गे दाय पुचकी। के कहि रहल छै? माय, तू हमरा बिसरि गेला। के छै तू और हमरा किया परेशान करे छै? माय, तू अपन बेटी के बिसरि गेला। तोहर बेटी पूछ के दाई, बेटा पूछ के तू गे बेटी गे केहन मुँह कान बना लेने छै कि केहन देह दशा लगे होगा? बाबू हमरा यह पोखर में डुबा के मार देने चल, यह पोखर में, यह पोखर में डुबा के मार देने चल। लेकिन मैं आखिर हमर गलती की चले, की गलती चले जे हमरा बाबू डुबा के मार देल के? मैं की गलती चले? नहीं, तोरा नहीं मारल को। हाँ बेटी, तोरा नहीं मारल को, किया कि तू तो हमर सामने छी ना, तू तो हमर सामने छी गे बेटी, तू भला केना मर सकै छी गे? कते दूर तू हमरा से चल गेले, एगो बेर मिलू नहीं हेला, मैं के याद नहीं हेला। आई गे दाय, नहीं हेलो मैं के याद। तोरा याद में हमेशा हम कानैत रहै छी। हाथ में दूध के कटोरी लऽ कऽ एहिमे भात दऽ कऽ घूमैत रहै छी। हमर बेटी मुझकी हेतै तऽ अपन बेटी के हम दूध भात खिएबै, हाँ, अपन बेटी के हम बाल संवारबै, अपन दाई के हम फराक पहनाएबै, अपन बेटी के सीना से लगा के लोरी सुनेबै, ओकरा हमेशा अपन अचरा में छुपा के रखबै। हमेशा पागल के तरह घूम घूम के कानैत रहै छै। आ तू कते कठोर भऽ गेले कि अपना माय के यादो तक नहीं एला, एक बेर मिलो ना नहीं एले। ना, हमरो बड मन करे कि हम तोरा पास रहूं, तू हमरा अपना आंचल से छुपा कर रख। हमरा बड मन करे कि तू कटोरा में दूध भात हमरा खुआइते, अपना सीना से लगा के रखता। मैं बड मन करे हमरा। हाँ बेटा, हाँ गेदा, तोरा हम हमेशा अपना सीना से लगा के रखबो, हमेशा अपन आंचल में छुपा के रखबो, अपना से दूर नहीं जाए देबो, अपना से दूर कहियो नहीं जाए देबो तोरे, अब कहियो ना। समझा? अब हमरा लोरी सुनेबी ना मैं? हाँ, हाँ, हम सुनेबे, अपन दाई के हम लोरी सुनेबे। अब अपन बेटी के हम अचरा में छुपा के रख ले छी, कोई नहीं देखते, केकरो नहीं देखा देबे, सबके नजर से बचा के रखबे अपन बेटी हाँ के। मैं सबके नजर से बचा के रखबे। हमरा अपना आंचल में छुपा के रखी। हाँ, आंचल में छुपा के रखबो, केकरो नहीं देखा देबे, सबके नजर से अपन बेटी के छुपा के रखबे, सबके नजर से केकरो नजर नहीं लागत देबे, हमेशा अपना पास रखबे अपन बेटी के। तो अपन एक तऽ माल जाल से परेशान आ दोसरा अपन घर वाली से परेशान। कखनो दूर नहीं जाय ई देख, ई देख, अपना घर पर इंतजारी करै छलियै जे आब एतै तब एतै, आ ई गाछिए में बैसल है का। कखनो दूर नहीं जाय देबो तोरा। हाँ दाय, अपना से कखनो दूर नहीं जाय अरे देबो। तोरी में बेटी पूछ के ई के का से बतिया रहलै हन? आँय गे बेटी पूछ के बुझलक तऽ पागल तऽ नहि भऽ गेलै है मौगी? बेटा गे पूछ के गे। ए! पूछ के ये की भेल? आना किया चका गेलियै? पूछ के दाय। पुचकी गे पूछ के गे, बेटी कहाँ गेले गे पूछ के? ये के छलै? पूछ के गे बेटी। ओ अहाँके बेटी छलै तऽ पर ओ तऽ किया ने ओकरा गोदी में खेललियै? आँय चाहे देखियो ना, अखने आते चले, आते चले, पर पता नहीं कहाँ चल गेले बेटी पूछ के। ए, गे तोहर दाय। दिमाग के संतुलन बिगड़ गेल हौ, बुझली? तू पागलो भऽ सकै छे। चल चल। फुचकी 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 फुचकी। अहाँ के देख हमर बेटी चल गेलै, अहाँ के देख के चल गेलै हमर बेटी। अहाँ जाओ, अहाँ नहीं रहबे, हमर बेटी फेर एतै। आ तू अतर अभी? हाँ, हमर बेटी ल रहबे। हट। नहीं। पगला गेली हन तू, चल हट। नहीं गे दाई फुचकी। साला जे दुनिया में जिंदा नहीं तकरा लऽ के ई जे है रात दिन चिंता में पड़ल रहैया, फुचकी फुचकी फुचकी। एकटा बेटा है तकरा लेल नहीं सोचत, मरलहिया के बेटी, मरलहिया बेटी खातिर सोच रहल हन। गे बेटी गे फुचकी। मम्मी, पापा, गे दाइ, गे दाइ, एते रात के केकर बच्चा कानै छै? आ के छी, कैला कानै छी रास्ता पर? की भेल, कैला कानै छियै? मम्मी छोड़ के चल गेल पप्पा। मम्मी पापा छोड़ के चलि ओ गेल? चाची। असगर छियै? अकेले छियै। अकेले जे छियै तऽ मम्मी पापा कोनो काम में लागि गेल हैत, अबिते हैत। कहलक अहाँ घर पर चलि जाउ। अकेले डर लगैया। अकेले डर होइया? कथी के डर होइया? किधर सबसे देख जो रास्ता बांध पर अकेले नहीं बैसू। चलू, हम घर भाग दाबि, चलू। मम्मी पापा तो दो। मम्मी पापा आबिते हैत अहाँके। घर के लाइट जरैया ने? अन्हारे यऽ। गे दाइ, गे दाइ, केओ ने ओकर माय बाप छै? बच्चा के छोड़ि के अकेले कतऽ ऐस मौज करै छै? हे, एना करू, छोड़ू। अहाँके अंगना मे डर लागत ना, हमरा अंगना चलू, हम लऽ जाइ छी अपना अंगना। चलू, उठू, चलू। तऽ हम सनेस लेलियै गे, अहाँके सनेस देब। अहाँके मम्मी पापा एतै ने तऽ चलि आयब की? की करू की नहि से नहि जानि। एक तऽ एकरा लऽ कऽ हम परेशान रहै छी आ दोसर एहि छौड़ा के लऽ कऽ। आँय, ओना कम अंगना में बैठा देली रहे, बौआ अंगने में रही है। आ से देखियौ कहाँ ने कहाँ फिरार भऽ गेलै। की करू की के से नहि जाय। अखनी पढ़े लिखे के समय छलै, बैठ कऽ पढ़ती के ना कि अंगना से फिरार भऽ जेतै। ऐ ओहि छौड़ा के हम खोजने अबै छी का। हाँ बुझ बात के जवाब देलकै। गे बकझर लागल हौ, छौड़ा के हम खोजने अबै छी। एक नंबर के मकसून है, एकदम एक नंबर के मकसून है। कहै छै तऽ जे बात के जवाबे नहि दै, हाँ या हूँ बजबे नहि करे एगो अथी। ने, तू हमरा बारे में सोचे छी ना? देख देख, हम तोरा पास चले लियो। फुचकी दाई, फुचकी बेटी। दाई, तू हमरा लग नहीं लिए, हमरा नहीं लिए। हाँ। कहाँ चल जाए छे तू हमरा छोड़ के? कहाँ चल जाए छे गे बेटी? किया तू हमरा ते परेशान करे छे? हमरा ला से नहीं कतो छो, नहीं कतो छो। रवि ना हमरा ला, रवि ना हमरा पास में। हम अपना गोदी में तोरा सुते हो बेटी, अपना गोदी में। हमरा हम तोरा गोदी में सुते ला एलियो, तोरा मुँह से लोरी सुने ला हम एलो। आंचल में तू अपना आंचल में हमरा सुता ले मैं, तू अपना आंचल में सुता ले। हाँ, हम अपन बेटी के अपना गोदी में सुते हुए। बाबू, कहाँ चल जाए छे तू हमरा छोड़ के? आ, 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 आ बेटी, आ, आ, हमरे गोदी में सुतो, हमरे गोदी में। कहीं ऐसा हमरा ए दिन के इंतजार छे कि अपन बेटी के अपना गोदी में सुता कर खूब प्यार कर, खूब लोरी सुना। हमर बेटी हमरे गोदी में सुत, हमरे गोदी में। अपने नहीं जेबा कतौ, नहीं न जेबा हमरा छोड़ के, नहीं जेते हमर बेटी हमरा छोड़ के कतौ नहीं जेते। अपने गोदी में सुते हुए हम, हाँ, अपने गोदी में सुत रहो, सुत रहो, सुत रहो। मैं हम तो तोरा हरदम आसे पास रहै छी, आसे पास रहै छी हरदम तोरा। लेकिन हमरा सामने कहाँ देखाइत रहे छी तू, कहाँ देखाइत रहे छे? तोरा खातिर हम पल पल तड़पैत रहे छी कि कहाँ गेल हमर पुचकी बेटी। लेकिन तोरा तऽ कनिको न माया दया नहीं आवे हमरा पर ना, कनिको माया दया नहीं आवे। मैं की बतैयो तोरा, हमहूँ बहुते बेचैन रहै छी बेल। कुछ नहीं बचबी तू, चुपचाप सब तू, चुपचाप सब। कुछ बचबे तो मारबो हम, मारबो। सुत सुत बेटी हम सुत। हाँ गए निनिया नानपुर से हमर बेटी सुतते अपने से आया आया। आ गए निनिया आया आया हमर फुचकी के सुता जो या या। आ गए निनिया आया आया हमर फुचकी बेटी के सुता या या। आ, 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 आ। चरापट्टी वाली, ये चरापट्टी वाली, हल्ला नहीं करू, हमर बेटी सुतल है, जाग जेतै। कहलहुँ अहाँके सिलेंडर ले गेली देबे ला अयली। हल्ला नहीं, हमर दाई पुचकी सुतल है, जाग जेतै हमर गे दाई बेटी। गे दाई, बिल्कुल चुप। ई तऽ तकिया के कोई हमर फुचकी जाय तो। लू ना सिलेंडर। हमर बेटी जाग जेतै, हल्ला नहीं करू, उठ जेतै, कानून लगतै, उठ जेतै। सिलेंडर राखि छी, जाग जाओ, हल्ला नहीं, हमर बेटी पुचकी सुतल है, जाग जेतै, हल्ला नहीं करू। गे दाई गे दाई, ई तकिया धैने है कोरी कोरा में आ कोई छै हमर फुचकी जाय जेतै, बुझि पड़ैया सनैक न तऽ गेलैया। हे भगवान, ऐसन दुख केकरो नहीं दिहक। खेले खाए वाला उम्र में बेचारी पगला गेलैया। तकिया के कहै छै हमर बेटी जाय जेतै। हल्ला नहीं, हमरा अंगना में हल्ला नहीं, जाओ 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 जाओ। हाँ, हमर बेटी सुतल है। हे भगवान, बेचारी पगला गेलैया, की करू? निकल निकल साहब को, निकल बाहर। चाची बचा लिया मारो। नहीं मारत अहाँके। मारा समय तंगी थोए देबो, हां हगा हगा भरेबो। यौ बौआ, कैला मारबै धिया पुता के, कहू तऽ अहाँ। की कहै छी भौजी, भरि टोला से खोज के एली हां, हैं आ यहाँ घर में नुकायल है का? हैं? ओकर गलती नहीं छै, बुझलियै बुआ? ओ तऽ रोड पर कनै छल, हम बाजार सबसे सब्जी लऽ कऽ तऽ ओकरा देखलियै कानैत तऽ हम हाथ पकड़ के आनि लेलियै अपना घरे। ए रोड पर किया कन जगह तऽ अंगना में छोड़ गेल छलियै जे बौआ अंगने में तू रही है, आ ओतऽ से ही फिरार भऽ गेलै। तऽ हैं? धिया डर लागै छलै अंगना में दे चलि गेलियै। डर लगै है डर सब निकल। देखियौ बुआ, चाची धिया बचा पुता लिया, हमर बाबू हरामी छियै। अहाँके नहि मारत, हम छी ने, नहि मारत। देखियौ देखियौ कोई हरामी है बाप, हैं? यौ बौआ, बुझलियै। माय बाप जकरा से निकलि जाइ है ने तऽ सब धिया पुता के डर होइ छै, बुझलियै कि ने? सब धिया पुता बाहर भागल। आइ जब बाप के हरामी कहते ये, हैं? ई शर्मा के ड्रेस खरीद देलियै, जूता खरीद देलियै, किताब कॉपी खरीद देलियै, बाप के हरामी कहता। आ हाथ में छै लाठी लेने, तू केना ना हरामी करत? करू तऽ कहू तऽ। निकल बाहर। चाची बचा लिया, चाची बचा लिया। नहि मारत यौ बौआ। ले, ए चाची बचा लिया, चाची बचा लिया, मारा। ए बाबा हरामी छै, मारा यौ बौआ, यौ छोड़ि दियौ, नहि मारियौ ना। नहीं मारबै, नहीं नहीं हम मारबै। नहीं जाब। बौआ, हम समझा दिया बाप। नहीं नहीं जाब, डर होइया यौ, मारा। लाठी छै, छोड़, लाठी छोड़। ओह, अहाँके लाठी एना लगा भए जेतै धिया पुता भौजी, किया नहि बुझै छियै बात? सबमे गलती है। जब अहाँ दुनू प्राणी जे बाहर जाइ छियै तऽ सबेर सकाल जाया करू आ सबेर सकाल आया करू, कियाकि धिया पुता के डर नहि एकटा रहत। बेटा है, चाहे छी पढ़ि लिख कऽ जे है हमर नाम रोशन करो, आ से देखियौ कतबो रहा के। तऽ बौआ, अहाँ पढ़ै लए किया ने चलि छी ट्यूशन? छोड़ के चल गेल छलै तऽ हमरा डर लागैए। देखियौ तऽ बच्चा के। सर बाप हमरा मारैया, सर बाप हमरा मारैया। बाप के सर कहतै, हम्म? बाप के सर कहतै। देखियौ, बाप के सार नहि कहै छै, बुझलियै कि ने? ई कसाई छै बा, कसाई छै। नहि मारियौ ना। दादी बचा लिअ, बचा लिअ दादी। नहि मारब अहाँके, चल, नहि मारब बौआ, यौ हे। की करबै धिया चल पुता? नहि जाओ तेरो। नहीं मारबो तू, चल। अहाँ नहि मारब, हमर कसम खाउ तऽ। अहाँ किया खुशी नहीं मारबै? नहि मारब, जाउ जाउ। चल चल भाई, चल। नहि मारब, तोरा जाउ। कोई दुआर हम लोग खोजने घुरै छियौ का आँय? बौआ यौ, नहि मारबै की? नहीं मारबै, चल। जाउ, नहि मारब, जाउ। अते बोलबा अहाँ। कह तऽ कते डरायल बच्चा छलै गऽ। गलती तोरा मायो बाप मे छै ने। सबेर सकाल लोग गेल आ सबेर सकाल चलि आयल। कह तऽ अभिये रोटी देलियै खाय लए, खा लेलकै गऽ आ कहलै जान नहि मारत। बेटी हमर, खा। तोरा हम बड़ शौक छलो ना कि माय के हाथ से भात खैते। खा, अपन बेटी के हम भरि पेट खिया देबै, भरि पेट। खा खा। पूरा भात तोरा खाइ के हो, बदमाशी नहीं करिए। पूरा भात को आ करू, आ करू, आ ये बच्चा, आ आ आ करू, आ। खा लेते हमर बेटी, बड़ बुधियार, बड़ बुधियार हमर बेटी। हाँ, सब भात खा लेता है। अग अग आ, आ। आ, आ। कहाँ गेलियै बुआ? खेला दियौ। बैठ बा, बैठ बैठ बैठ। बुझा सुनलकै ये? कहाँ गेलियै? आ करू। आइ देखियौ, आ, आ, घरे में नहीं है का? आ करू। हम्म? तोरा पटवाली। बड़ बड़ बुधियार, बड़ बुधियार, खा ले। हाँ। बे, हम ही पागल भऽ जायब, घर में हम ही पागल भऽ जायब। देख, अतः चूल्हो जरि रहलै हन, आँय, तरकारी काट कऽ से छोड़ि देने है आ घर से देखो फिरार भऽ गेलै। आ करू, आ करू, आ करू, आ आ आ आ आ। हमर बेटी बड़ बुधियार, बड़ बुधियार। हाँ हाँ। मरबै, ई मौगी पागल तने भऽ गेलै हन, आँय? ई चार पर बैठ कऽ है केकरा ई खुआ रहलै हन, हूँ? बुझा। आ करू, आ करू, आ करू, सोना हमर बेटी, आ आ आ आ आ। देखियौ देखियौ, साला हमरो समझ में नहीं आ रहा है, आखिर ई भऽ की रहलै हन, हूँ? साला हम पागल छी कि ई मौगी पागल है जे कुछ समझ में नहीं आबै है। ए देखता ए, नीचा उतर गए। हल्ला नहीं, हल्ला नहीं करू। कथी ले ने हल्ला करियै, आँय? की दिक्कत हमरा से? अहाँ जो हल्ला करबै तो हमर बेटी भागि जायत अहाँ से। डराइ है, डराइ है हमर बेटी अहाँ से। हल्ला नहीं करू, हम बेटी के भात खुआबै छी, हल्ला नहीं करू। बुझ, आँय, बेटी के भात खुआबै है। कहाँ है बेटी? कहाँ है बेटी, आँय? कहाँ है चार पर, हम्म? साला कंफ्यूज भऽ जाब हम, कंफ्यूज भऽ जाब। मौगी ना पगला दे, हम्म? के नीचा उतरेंगे। अपन बेटी के हम भरि पेट खुआ लै छी, हल्ला नहीं करू। आ चार पर याद गेलियौ से पेना मारबो कि सीधा पिट्ठी को उतारि देबो हम। बाबू, भूख लागल ये। तोरा खाना निकल के हम देबे नहि करबो रे, आँय? हम अखने कंफ्यूज भेल छी का, आँय? आ या खमा था तू हमरा टेंशन दै छा का बेर बेर गे। की दिक्कत हो तोरा? हल्ला नहीं करू, हल्ला नहीं, भागि जेतै हमर बेटी। पूरा हु बहु जे पागल नहीं कर रहले हन, हु बहु पागल नहीं रे। चोट लागल तोरा बउआ? बालू मार देना से रे। कहाँ चोट लगलो? कान में। कान में? कानो महकै हो, कानो महकै हो का? जो ओतऽ बैठ का, ओतऽ बैठ का जो। नहीं तऽ ई पागल तोरा कुछो कर सकै हो का। बैठ ओतऽ तू, नहीं तो निकाले खाना। हम की करू की नहीं से नहीं जाए। एगो बात तऽ है, पहिले ई नहीं कहै छलै एना, लेकिन अभिये देख रहल हैं किछु दिन से जेना कऽ रहलै हन। एकरा जे कोनो ओझा तांत्रिक से देखाए पड़तै का, देखाबे पड़तै, नहि तऽ एनाहिते ई पागल नहीं कहैत रहतै। हँ, जाइ छियै का, देखै छियै कोनो ओझा गुनीके आ तब एकरा जाँच पड़ताल कऽ कऽ पता लगबै छियै, नहि तऽ हम हमही पागल भऽ जायब, हमही पागल भऽ जायब। बाबू चलि गेलै, माइयो ने जगना दे। हमरा तऽ डर लागैए। जाइ छियै चाची अंगना रहैके, कहीं वाला सुइतो रहते। जाइ छियै से चाची अंगना मे। बेटी हमर खा लेलक, आब सुति रहू। हाँ, एतऽ सुति रहू, एतऽ। हम एतऽ छियै अपन बेटीके पास, गुड़िया रानीके हम छियै। रोज अहिना करबै, बाटीमे भात लऽ अयबै, अपन बेटीके खिया देबै आ एतै सुतार लेबै। सुति रहू, सुति रहू। हमहूँ ओतै सुति रहै छी अपन बेटी लग। पता लागल, पता लागल किछु? हमरा सब कुछ पता लागि गेल, हमरा सब कुछ पता लागि गेल। की पता लगलै? की पता लगलै दादी माँ? तोरा घर में, तोरा घर में एगो बचिया छौ नाइन टा के, ओहे तोरा देहरी पर ढुनमुन ढुनमुन करैत रहै छौ। सब हमरा पता लागि गेल। बचिया ढुनुम ढुनुम करैत रहै है? दादी माँ, नहि बात बुझलियै हम, बात नहि बुझलियै। चुप! तू खेल खेलाइ छे, खेल खेलाइ छे। जस्ट पापी, पाप कऽ के कहै छै कि हम पाप निकाली। है हैं? तू एक नंबर के, एक नंबर के तू पाप छे, पाप एक कोन नंबर पाप के। केलियै हम? कोन पाप केलियै? आइ तक केकरो हम धार बिगाड़ नहि केलियै आ ना केकरो हम जे ठेस पहुँचेलियै। कोन पाप केलियै हम? कहै है हम कोन पाप कलिए, कोन पाप कलिए। अपन तू बेटी के, अपन बेटी के तू पानी में डुबा के मार देले छे। ओ बेटी के मारलिए से बात कहि रहलियै दादी माँ? दादी माँ, ओहि बचिया के तऽ एहि दुआरे मारि देलियै, एहि दुआरे डुबा के मारि देलियै कि ओकरा जे बढ़ती के जवान होतै, ओकरा पढ़ाबै लिखाबै में, ओकरा विवाह शादी में, ओकरा दहेज एते रुपैआ हमरा दिए पड़तै, ताहि डर से रखी गेलियै जे पोखरी में लऽ गेलियै एकर नहा के बहाने आ ओतै डुबा के मारि देलियै। ओते डुबा के मार देलिए आ तब तू हमरा से पूछे छे कि अम्मा हम की पाप कलिए है? हैं? पाप क के कहै छे हम पाप नहीं कलिए है। अरे बेटी तो एक लक्ष्मी होय छे, लक्ष्मी होय छे। अरे बेटी, बेटी के तो इंसान भगवान के तरह माने है, भगवान के तरह। लेकिन तू अपन बेटी के हत्या क के इतना बड़ा पाप कैले है कि ना तोरा नरको वास मिलतौ ना स्वर्गो वास मिलतौ। तू तो कुत्ता के तरह भटकबे, भटकबे, रन बन भटकबे। दादी माँ, एना नहि करियौ। अहाँके शरण में आयल छी। अहाँ कतेक आदमी के उद्धार कऽ देलियै, हमरो उद्धार कऽ दिअ। आब तऽ हाथ से पाप भऽ गेलै, लेकिन ऐसे मुक्ति हम केना पेबै से उपाय कऽ दियौ दादी माँ। मुक्ति, मुक्ति? अब तू पाप कऽ के कहै छै मुक्ति केना पेबै? अब तू एनाही भटक, एनाही भटक, तोरा कतौ ने मुक्ति मिले वाला हो। हे माँ, दादी माँ, हम बर्बाद भऽ जायब, हमर परिवार बर्बाद भऽ जायत, हमर घर दुआर बर्बाद भऽ जायत। कल्याण कऽ दिअ हमरा, कल्याण कऽ दिअ। अरे हम तऽ अपने अंतर्जामी छियै, अंतर्जामी। हम तऽ दस दस लोग, 10 करोड़ आदमी के देखै छियै और तू कहै छी। तें दुआरे कहि रहल छी अहाँके कि हमर परिवार के देखियौ कनी, कियाकि ओ पागल नहीं कऽ रहलै हन। और दिन एना नहि कहै छलै, किछु दिन से कऽ रहलै हन। लेकिन अहीं कल्याण करबै। ठीक छै। कियाकि अहाँके चौपार पर कते आदमी ठीक भऽ कऽ गेलै हन, तें दुआरे अहाँके पास में। ठीक छै, हम कल्याण करबौ, तोहर कल्याण करबौ। 27 कोस दूर में, 27 कोस दूर में तोरा जाय पड़तौ और ओतऽ पर कन्हैल के गाछ मिलतौ और ओतऽ पर एक तोरा बच्चिया मिलतौ। उ बच्चिया के अगर तू गोद ले लेबी तब तोहर हरेक पाप धुल जेतौ, तब तोहर कल्याण भ जेतौ। अगर ई बात मंजूर छौ तब बोल, कल सुबह में तू भोरे भोरे उठ के उ जेबी तू कनेल गाछ लग। 27 कोस दूर जाय पड़तै? हाँ। कोन दिशा में, पूरब की पश्चिम? पश्चिम दिशा में। ठीक, ठीक है दादी माँ, अहाँ जे कहै छी वएह काज हम करबै। काल्हि खिना हम लहा सोना कऽ गोसाई के अपने घर में जे गोर लागि लेबै आ तब जाकऽ जे हम पश्चिम दिशा में जेबै कऽ 27 कोस दूर, आ जे लड़की कने फूल पर रहतै चढ़ल ओकरे हम गोद लऽ लेबै, ओकरे हम गोद लऽ लेबै। जा, हमर आशीर्वाद तोरा साथ हौ। आइ से तोहर घर, तोहर घर आब ओइसे उन्नति करतौ। अब तोरा घर में कोनो संकट नहीं एतौ और कोनो चीज के तोरा घर में कुछ नहीं होतौ। जा, खुशी खुशी जो। जय हो दादी माँ, जय हो दादी माँ। तांत्रिक दादी माँ कहने छलखिन कि 27 कोस दूरी पर एकटा कनैल के पेड़ हेतै आ ओहि कनैल के पेड़ पर जे है एकटा बचिया बैठल हेतै, तेकरे तोरा गोद लेबऽ के छौ। लेकिन जे है काफी दूर तक हम आबि गेलियै, न ओ कनैल के पेड़ मिल रहलै हन आ न ओ बचिया मिल रहलै हन। आखिर ई मिलतै कतऽ बचिया से नहि जाय। आब कते दूर हम चलू, चलते चलते थको गेली। बेटा कतऽ जाइ छ? मंदिर जाइ छियै भोला बाबा के पूजा करऽ। ओ एते तू पूजा पाठ करै छ, भोला बाबा के पूजा करै छ, कहाँ तोरा भोला बाबा तोरा पे ताकै छ? तू तऽ अनाथ छ बेटी, स्टेशन पे हमरा भेटल, हम तोरा उठा के ले लिअ, पललिया पोसलिया, अपन प्यार दुलार तोरा देलिया, एहि दुआरे कि दुनियामे तोहर माय बाप तऽ नहि छ, नहि छ, माय बापके हम प्यार देलिया तोरा। आब देखक हमरा हमर शरीर गिर गेल, लचरि गेली, बीमारीसँ ग्रसित भऽ गेली बेटी। आब तऽ ई सोचके हम रहै छी कि केना तोरा हम पार उतारियऽ केना। बेटी जाइ छह पूजा पाठ करै लए तऽ महादेवके कहिह, हे भोला बाबा केना तो हमर उद्धार करू, केना तो हमर उद्धार करू, पार उतारू। हाँ बाबा, हम जाइ छियै तऽ भोला बाबा से कहबै कि हमर हमरा उद्धार कऽ दिअ, हमरा उद्धार कऽ दिअ, सब बात कहबै भोला बाबा से। जाइ छी अब बाबा फूल लोढ़िके आ तकर बाद उम्हरे से उम्हरे मंदिर हम चलि जेबऽ। हाँ जा, जल्दी अइह बेटा। ठीक छै बाबा। देरी नहि लगै ह। चलै छियै। अच्छा जा जा। हे महादेव, हे महादेव, ई अनाथ बचिया के केना तो अहाँ पार लगा दियौ। लाल पियर फुलबा चढ़ेबै मैया के, मैया खुश भऽ जेथुन ना। लाल पियर फुलबा चढ़ेबै मैया के, मैया खुश भऽ जेथुन ना। मैया खुश भऽ जेथुन, मैया खुश भऽ जेथुन। लाल पियर, लाल पियर फुलबा चढ़ेबै मैया के, मैया खुश भऽ जेथुन ना। अते सुंदर गीत के गा रहले हन, बड़ नीक गीत लागैया हमरा। लाल पियर फुलबा चढ़ेबै मैया के, मैया खुश भऽ जेथुन ना। अरे वाह, तांत्रिक दादी माँ कहने रहै जे कनैल पर जे बचिया बैठल होतौ ओकरे तोरा गोद लेबऽ के छौ। बुझाय उएह बचिया छिका, उएह बचिया। फूल तोड़ि लै छियै बुच्ची, आ चलि जेबै महादेव के ओतऽ बुच्ची। पूजा करेबै। अहाँ के छी? नीचा उतरू, नीचा उतरू। हैया उतरै छी। नीचा उतरू। दादी माँ तांत्रिक एकरे बारे में कहने छलै सबटा बात कि जे कहेले गाछ पर बैसल होतौ ओकरे तू गोद लऽ लीहे। इएह छै, इएह छै। उतरू, उतरू, ओरिया के उतरू। के छी अहाँ? अहाँके हम नहि चिन्हलहुँ। पहिले उतरबै तब ने कोनो बात हेतै। उतरू। कहू ने की बात? कहलहुँ की नाम भेल अहाँके? हमर नाम, हमर नाम भेल, हमर नाम भेल अहाँके फुलकुमरी। की नाम भेल? फुलकुमरी। फुलकुमरी। हाँ। आ बाबू माय के? कोन बाबू माय के नाम लू? जे बाबू माय ई दुनिया में नहीं छे, ओहि बाबू माय के नाम की हम लू? हम अनाथ भेलहुँ। हमरा तऽ एगो बाबा उठा के आनलक स्टेशन पर से। हाँ। उएह पोसलखिन पाललखिन, तब जाके हम एतेटा भेलहुँ, तब जाके एतेटा भेलहुँ। एहिके मतलब अहाँके माय बाप नहि यऽ? नहि, हम अनाथ छियै अहाँ? हाँ, हम अनाथ छी। आ यदि अहाँके हम अपना घर लऽ चली अपन बेटी बनाबऽ लए तऽ चलबै? अहाँ लऽ जेबै अपना घर? हाँ। जायब तऽ, लेकिन जब तक बाबा से ऑर्डर नहि लेबै, आदेश नहि लेबै, तब तक हम नहि जा सकै छी। देखू, हमरो बचिया नहि है, एकटा बेटा है मात्रे, ताहि दुआरे चाहै छी अहाँके लऽ जाइ साथे। बेटी। बाबा। हाँ, ई के छथुन नीक व्यक्ति? बाबा, ई कहै छथुन कि हमरा घर चलू, अहाँके हम अपना बेटीके तरह मानब, पोसब पालब, कोनो तरहके कमी नहि होइ देब। आहा बाबू, अहाँके नहाइतो ओरदा केस नहि टूटे। ई अनाथके अहाँ गोद जे लऽ लेबै तऽ अहाँके हम लाख लाख धन्यवाद देब, लाख लाख हाँ बाबा, धन्यवाद देब। हमरा बेटी नहि यऽ, एकटा मात्रे बेटा है कऽ, ताहि दुआरे चाहै छी कि एहि बचियाके गोद लऽ कऽ आ अपन पापसँ मुक्ति पाउ। कियाकि हम जे बचपनेमे एकटा अपन बेटीके पोखरिमे डुबा कऽ मारि देलियै, ताहि दुआरे हमरा पर पापके बोझ है माथा पर, बुझलियै? ताहि दुआरे बचियाके गोद लऽ कऽ हम चाहै छी अपन पाप माथा पर से उतारी। बाबू। बाबा। हाँ बेटा। की कहै छियै तऽ? बेटा, हम की कहबा, अरे ऊपर वाला के तऽ इएह मंजूरी छलै, इएह मंजूरी। महादेव तोरा सुनि लेलखुन, सुनि लेलखुन। जा जा बेटा जा, हमर आशीर्वाद है तोरा पर, जा जा। बाबू, अहाँ लऽ जाओ, लऽ जाओ ई बच्चाके, अपन बेटी बना के अहाँ रखबै, नीक ढङ्गसँ लाड़ प्यार करबै, कोनो दिक्कत नहि देबै बाबू। अहाँ चिंता नहि करू, अहाँके बचियाके जे है हम अपना बेटी नहीं अपन बेटी बना के अपना घर में रखबै। हाँ। आ कोनो चीज के दिक्कत नहीं हुआ देबै। अरे हमरा देखियौ, हम बीमार व्यक्ति छी, आइ जिंदा छी, काल्हि की हैत से नहि जानी, से नहि जानी। लऽ जाउ। ठीक है, चलै छी। जाउ। प्रणाम। तऽ बाबा, हाँ, आशीर्वाद अहाँ दिअ जा, ताकि कतहु रही हम खुशी खुशी रही। जा, हमर आशीर्वाद है तोरा ऊपर कि जतऽ भी रहबा खुशी खुशी रहिह, खुशी खुशी रहिह। जा। चल। जा जा जा। ठीक छै। चल। हे महादेव, हे महादेव, एगो अनाथ के अहाँ पुकार सुनि लेलियै, सुनि लेलियै महादेव। अहाँके हम कोटि कोटि नमन करै छी महादेव, कोटि कोटि नमन करै छी। एक अनाथके सहारा दऽ देलियै अहाँ, दऽ देलियै। जय महादेव। हे भगवान, एक भोरे अपने उठि कऽ कहाँ चलि गेलखिन? कखनसँ कहै छी आब अयथिन तब अयथिन, पता नहि कहाँ चलि गेलखिन। किएकि हमरा दूध लाबैके छल ने अपन बेटी ला, फेर रातिमे अयतै तऽ अपन बेटीके दूध भात खिएबै। अयथिन तब ने कहितियै कि हमरा बेटी ला दूध आनिके राखि दिअ, हम औंटके राखि देबै, अपन बेटीके दूध भात खिएबै। कहाँ चलि गेलखिन? आबि गेलहुँ। आह, कहाँ चलि गेल छलियै? कखन से हम कहै छी आब एतै तब एतै, कहाँ चलि गेल छलियै अहाँ? हमरा दूध आनै के छलै ने, अपन बेटी के हम दूध भात खिएबै। तऽ अहाँके बेटिए के लबै ला गेल छली। हमर बेटी? हाँ, ई देखियौ। अब पुचकी दाई, गे बेटी पुचकी, कहाँ गेल छलै बाबूजी के साथे? कहाँ गेल छलै तू? हे भगवान, कहाँ गेल छलै? जे बच्चा के हम गोद लऽ कऽ एलियै ओकरो पुचकिए बेटी मानि रहलै हन का, आ उएह बेटी खातिर बेचारी बताहो भेल छलै। खैर, एकरो बेटी समझि कऽ बेचारी राखै, एकरा नीकसँ जे परवरिश करै, देखभाल करै, आओर किछु नहि, आओर किछु नहि हमरा चाही। कहलहुँ कि ई के छथिन? आइसँ ई अहाँके माँ भेल आ हम अहाँके बाबू भेली। ओ। हाँ। माँ? हाँ। हम तो हर माँ बेटी। हाँ। मम्मी। ई अहाँके बेटी भेल। मम्मी। कहाँ चलि गेल छलै मम्मी के छोड़ि कऽ? कहाँ चलि गेल छलै? तू बड़ बदमाशी करे छी, तोरा हम बान्हि के रखबो आब, कतौ ना जाय देबा। कहाँ गेल छली बेटी के लऽ के घुमाबै लए? मेला गेल छलै मेला। मेला? हाँ। खेलौना कहाँ? खेलौना नहीं किन देलको पापा? बड़ बदमाश हमर कीन बेटी देबै, ला, कीन देबै, खेलौना। कीन देबै। लऽ चल, लऽ चल। हे भगवान, केनाहितो हमर कनिया ठीक भऽ जाय, एकरा अपन बेटी समझि लै, एकरा नीक जकाँ रहे बेटी माने। पर बेटी के केस नमहर भऽ गेलै, हम जुट्टी बान्हि देबै, जुट्टी बान्हि देबै अपन भाई के। हाँ, तू हमरा अभी जुट्टी तुरंत बान्हि दिया। तुरंत अबै छी हम, तुरंत हाँ, अबै छी। हम बेटी के जुट्टी बान्हि देबै, जुट्टी बान्हि देबै, दूगो जुट्टी। भाईजी जाय स्कूल ना, भाईजी के साथ स्कूल जइहा। हाँ मम्मी। ड्रेस किन देबो तोरो, कॉपी किन देबो के जइहा स्कूल। हाँ, हमर बेटी अपन भाई के साथ स्कूल जेते पढ़े ला, ला। हाँ, मम्मी। पीठी पर बैग डाल दाइ जेतै। आउ बैसू, बैसू, की बैसू। करै छी आ? अहाँके बेटी के पूजा पाठ करबै। हाँ। हाँ। हमर बेटी के अहाँ पूजा करबै? हम पूजा करबै। दाइ, तोहर बाबू पूजा करता हमर बेटी के, कते माने, कते माने। पकड़ू, पकड़ू। हे भगवान, पता है एहि दिन के हम इंतजार करे छलिए कि कहिया अहाँ हमर बेटी के एते मानदान करबै, कहिया एते मानदान करबै। आखिर में उ दिन आबि गेलै ना जे कि हमर बेटी के हम मानदान करे छी। अहिना सब दिन मानबै ना? एकदम एनाहिते मानबै। हाँ, भगवान के गोर लगे। जय हो लक्ष्मी, जय हो लक्ष्मी बेटी, हमर घर के जे है धन धन कऽ दिहा, धन धन कऽ दिहा, धन धन कऽ दिहा। हमर बेटी लक्ष्मीनिया जय हो है, लक्ष्मी बेटी। लक्ष्मीनिया। हम अगर जय हो ना लक्ष्मी बेटी। कुछ की ना लक्ष्मीनिया कहबे, लक्ष्मीनिया की दे तोर नाम लक्ष्मीनिया। हाँ। आइ हमर से बेटी के अपन सब दिन पूजा करबा, सब दिन पूजा करबा, सब दिन करबा। हाँ, कियाकि अपन घर के ई लक्ष्मी भेलै। हाँ। हाँ। हम कहै छली ना हमर बेटी लक्ष्मी है। हाँ, तब ने लोक सब भाग कहै छै कि बेटी घर के लक्ष्मी होइ छै, क्या दुआरे। हम दाइ के लऽ जाइ छी, हम कनि उ खाजा सब लड्डू सब खिया दै छियै। खुआ, खुआ, हाँ। खुआ। बेटी, आ, खाजा दियौ, लड्डू दियौ। छोरा पैसा अखन तक नहीं एलै, कहाँ चल गेलै? आँय, दीदी के देखते देखते ना, आँय, पूजा कर दिले दीदी के। तऽ औतै ना तऽ जे अपना भाई से मिल लेतै। मम्मी आबि गेलै, मम्मी आबि गेलै। देखियौ, आबि गेलियै? बौआ आबि मम्मी, ई गेलै, के बौआ छै? आबि गेलै। आँय? ई के छै मम्मी? ई? हाँ। तोर बहिन। हाँ, बहिन, दीदी बहिन, छै। हाँ। तोरा से जब पढ़े ला छियै तऽ ई ए, पढ़े तब ला। तऽ नाम नाम बढ़िया हेतै। हाँ। तू दू भाई बहिन छलही ना? हाँ। आँय, अब तोरा बहिन आबि गेलौ, अब दुनू आदमी साथे पढ़बही लिखबही। ए, बड मन लगतै पढ़ै ले। हाँ। जीजू के लऽ जेबै ने पढ़बै ला? हाँ, लऽ जेबै। चल चल तऽ हम चल भाई बहिन के हम लड्डू खिया दै छियै। चल भाई, चल। जाओ, लड्डू दियौ खेला। हाँ, चल। आ केना देबै? हाँ। देखलियै दर्शक बंधु अपने सब कते बड़का गलती केलियै कि लक्ष्मी सन बेटी के हम जे है पोखरि में डुबा कऽ मारि देलियै। आ ताहि दुआरे तांत्रिक दादी माँ कहलखिन कि जब तक एकटा बचिया के तू गोद नहीं लेबही तब तक तू जे है पाप से मुक्त नहीं पेबे। आ ताहि दुआरे बेचारी के हम गोद लेलियै आ आइ हम पाप से मुक्त पेलहुँ। अखन समाज में देख रहल छियै कतेक आदमी भ्रूण हत्या कऽ दै छै, बेटी के गर्भ में मारि दै छै। एहन काज नहि करबाक चाही। बेटी घर के लक्ष्मी होइ छै आ बेटिए से संसार बसै छै। ताहि दुआरे कल जोड़ि के कहै छी अहाँ सबके कि जे गलती हम केलहुँ बेटीके मारऽवला, से गलती अपने सब नहि करब, से गलती अपने सब करब। रे बेटी नहि रहतै तऽ वंश अगाड़ी कहाँ से बढ़तै, कहाँ से बढ़तै। ताहि दुआरे बेटी कखनो हत्या नहि करब।